पहिले तऽ अहाँके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद राजा जी, बहुत बहुत। आब हम चाहब जे अहाँ अपन परिचय दियौ। जरूर। जय मिथिला, जय मैथिली। हम छी अहाँ सबके विशाखा डायना, पिताके नाम श्री गणेश प्रसाद सिंह। हम अभी अभी miss and Mrs global Bihar season 5 2019 भेलै हन पटनामे, फैशन डिजाइनर नीतीश चंद्रा सर द्वारा करायल गेल छी और एहिमे हम as a goodwill brand ambassador चुनायल गेलहुँ और ताहिमे अहाँके बहुत बहुत समर्थन रहल, प्यार रहल। अपन वोटिंगके जरिया दिन राति एक कऽ कऽ अहाँ हमरा हमरा समर्थन केलहुँ, ताहि लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। और बातचीत देखल जाय कि पूछै छथि राधा जी। पूछऽ चाहब जे अहाँके नाम छै विशाखा राय, अहाँके पिताजी के नाम गणेश प्रसाद सिंह, तऽ सरनेम मे अलग अलग अछि, किया? एक्चुअली हमर नाम के सरनेम जे अछि ई हमर सबसे पहिला नाम भेल डायना, जे हमर पिताजी के द्वारा रखल गेल छै। तऽ एहन वक्त एलै जे स्कूलमे नाम नहि रखायल गेलै, स्कूलमे बस विशाखा रखल गेलै। तऽ हम सोशल मीडिया के जरिए हम अपन पिताजी के नाम दे ई डायना हम जोड़ऽ चाहलहुँ और अपन लाइफ में आगे बढ़बऽ लेल चाहलहुँ नाम। हम अपन सरनेम विशाखा डायना रहल। अहाँके परिवार में के के छथि? माता पिता और 3 बहिन और 2 भाई। पेशा से मम्मी पापा की करै? पिताजी किसान अछि और मम्मी होम मेकर, जे घर बनबै छथिन, घर चलबैत घर बनबै छथिन। अहाँके ई बचपन से सपना छलै? देखल जाय तऽ हमरा ई चीजके नॉलेज नहि छल, कियाकि नहि हमरा पास साधन छल, टीवी मोबाइल किछु नहि एहन जे फैमिली से बिलोंग करै छलहुँ, तऽ हमरा नॉलेज नहि छल। बस एगो लगाव छल अपना प्रति और हम एहन कुछ करै लए चाहै छलियै जैसे समाज हमरा सुनै। कुछ अगर सामने गाँव घरमे किछु घटना होइ छलै तऽ सब ओहन व्यक्तिके आवाज सुनै छलै जे किछु केने छै। तऽ हमर मोनमे एगो सपना छल कि हम किछु एहन करू जे कुछ अगर अन्याय भऽ रहल छै ताहि पर कुछ बजे तऽ लोक रिएक्ट करै ओहिपर। और ओहिके बाद हमरा लगाव छल, डांसमे ज्यादा रुचि छल, तऽ हम चाहली जे मिथिलामे कुछ एहन करी जे विरोध छै, जे अखन तक अपन गाँवके अपन समाजके नारीके ओ हक नहि मिलै छै। टैलेंट छै, आवाज छै, लेकिन निकलि नहि पाबै छै, बाहर नहि आबि पाबै छै। तऽ हम हमर कोशिश है कि अपन समाजमे ओ महिलाके ओ हक दिबाबैके, तऽ इएह लेल हम एगो कदम उठेलहुँ। अहाँ अपन बचपन से एखन तक के पढ़ाइ कतऽ तक पूरा? हमर बचपन के पढ़ाइ हमर अपने गाँव मध्य विद्यालय खनगाँव से भेल और ओहिके बाद हाई स्कूल रामपट्टी हाई स्कूल में भेल। ओहिके बाद अभी हम बेटा कॉलेज। अहाँ अपन मतलब आबऽ वाला पीढ़ी के लेल की कहऽ चाहै छी, संदेश एहन जे करऽ चाहै छी? जरूर, हम अपन आबऽ वाला पीढ़ी और अखन हमरा जरे जे अछि, हमरा क्यों लोक अछि, बस हम इएह कहऽ चाहबै कि अपना अन्दर जे टैलेंट अछि ओकरा बाहर आनू और समाजमे देखैयौ। अहाँ पहिले सशक्त हेबै तहने पूरा दुनिया सशक्त हेतै। समाज के छै? अहाँ छियै, हम छियै, हमही सब तऽ समाज छियै। अहाँ कुछ करियौ तऽ सही, पूरा समाज अहाँके साथ रहत। शुरूमे खिलाफ एहि दुआरे होइ छै कियाकि सबके परिचित नहि रहै छै हरेक चीजसँ। तऽ अहाँ किछु सही कऽ कऽ देखैयौ, किछु अपना ऊपर कऽ कऽ देखैयौ। बी एन एग्जाम्पल, कोनो चीजके अहाँ उदाहरण बनियौ, जिन्दगीके लोकके इंस्पिरेशन बनियौ। अहाँके एतऽ तक पहुँचैमे कोनो तरहक कठिनाइ? कठिनाइ एकरा नहि कहि सकै छै, ई जिन्दगीके एगो हिस्सा छै, कठिनाइ नहि छै। बस ई छै कि कभी हिम्मत नहि हारबाक चाही, चाहे जे परिस्थिति आबै, इनो इकोनॉमिकल सिचुएशन और कुछ भी जे समाजमे अखन क्रिटिसिया छै जे एहन कपड़ा नहि पहिनू, ई नहि करियौ, ओ नहि करियौ, तऽ अहाँ सिचुएशन और टाइमके अकॉर्डिंग काम करियौ तऽ केओ विरोध नहि करत। और विरोध करबो करै छै तऽ की जरूरी छै ओहिपर रिएक्ट करैके? अहाँ कुछ सही कऽ कऽ देखा दियौ, पूरा समाज अहाँ लग खड़ा छै। अगर एहिमे अगर केओ करियर बनबऽ चाहै अपन, तऽ मतलब केना करऽ चाही? एहिमे केना करबाक चाही? एहिमे सबसँ पहिले एजुकेशन इम्पोर्टेंट छै। अहाँ बचपनसँ एजुकेशन लिअ और अपन नॉर्मल एक्टिविटी जे छै ने अपना अन्दर, ओ एक्टिविटीके कंटिन्यू रखू। ई नहि सोचियौ कि हम डांस करब तऽ हमरा ई कहत, कि हम ई चीज करब तऽ ई कहत, एहन कोनो नहि छै। अहाँ अन्दर ओ चीज है तऽ अहाँ बाहर निकालू। और सेल्फ सेल्फ लव जे होइ छै, मतलब खुद से प्यार करना, जे दिन अहाँ खुद के रिस्पेक्ट और खुद के काम के रिस्पेक्ट देनाइ शुरू कऽ देबै ने, ओहि दिन सचमे किछु कऽ देखेबै। ताहिमे कैरियर बनेनाइ कोनो मुश्किल काम नहि छै। अहाँ ऑडिशन होइत रहै छै, बस सही दिशामे जेनाइ जरूरी छै। कोनो एहन ब्रांडके नहि चूज करू जे ब्रांडेड हुए, सही ब्रांड हुए, ओ ब्रांडमे जाके ऑडिशन दियौ। आओर हम तऽ छेबे छी, जिनका मिथिलामे किनको जरूरी है तऽ हमरासँ कॉन्टेक्ट करू, हम बेशक सपोर्ट करबै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। धन्यवाद राधा। समय देबऽ के लेल। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com।